तऽ बदलल परिवेश रहै, लेकिन तकर बावजूद ओ एकटा की रहै जे एखनके तुलनामे माने तेसर चरण कहू ने, एकटा फर्स्ट वर्ल्ड वारसँ पहिनेवला जे वैल्यू सिस्टम रहै से, सेकेण्ड वर्ल्ड वारके बाद भेलै से, अपना सब ओहिठामके जे वैल्यू सिस्टम रहै से ओहि एजुकेशनमे हमसब जेना एहिठाम इसकुल नहि, कॉलेज नहि रहै से प्रारम्भमे, तऽ हमसब से बोरा लऽ कऽ जइए पढ़ैके लेल, मास्टर साहब लगमे जइए। आ ओहिमे जे छै से ओकर अपन एकटा कल्चर रहै। कल्चर ई रहै जे मास्टर साहबके माने भयानक एकटा मूर्ति, ओ जे छै से डरसँ भरल, लोकसब थर थर कँपैत जे मास्टर साहबके। ओ बोरा लऽ कऽ जाइ आ भट्ठा लऽ कऽ से सिखबै। चाहे हमरा सबके बीचमे जे छै से कम्पीटिशन होइ जे केना पार्टी रहै, काठके बनल रहै आ ओहिमे जे छै से कचरा सब ओकरासँ चमकाबऽ पड़ै, तकर कम्पीटिशन होइ। गेलहा एकटा भेटैत रहै पहिने, ओ गेलहा लऽ कऽ हमसब चमकबियै आ खड़ी लऽ कऽ से लिखियै। तऽ ई सब से रहै।